नमस्कार मिथिला सबगोटाके स्वागत अछि राजीवक डिजिटल दुनिआँमे। एखन मिथिलामे मौसम मेहरबान अछि, देख रहल हेबै चारू तरफ हरियाली हरियाली। हम अपना छतपर छी, अपना टेरेस गार्डनके इर्द गिर्द घुमि रहल छी। देख रहल हेबै जे सब प्लान्टमे जे छै से हरियाली आबि गेलैए। ईसब सब जे छै से रौदमे बहुत प्रचण्ड धूप छलै, ओहिमे मुरझायल छल, परञ्च मौसम बदललै हँ। एखनो हल्का हल्का स्प्रे जकाँ भऽ रहल छै। आइ भरि दिन भेलै हँ हल्का फुल्का बारिश, एहिसँ किछु मौसममे परिवर्तन भेलै हँ। मैथिली सिनेही चैनलके लेल हम एकटा बात अहाँ सबसँ पूछऽ चाहै छी। लगभग 1000सँ ऊपर वीडियो जे छै से हम राखि चुकल छी। राजकमल चौधरी जीके, हरिमोहन झा जीके लगभग सब रचना जे छै से हमरा चैनलपर मे अपलोड कयल गेल अछि। अहाँ सबके देखै छी अहाँ सब, परञ्च एहि बीचमे हम एकटा चीज नोटिस केलियै हँ, जँ हम 2 दिन वीडियो अगर नहि दै छियै तऽ व्यू कमि जाइ छै। एकर मतलब अहाँ सब जे छै से सबगोटा वीडियो नहि देखै छियै। वीडियो देखबाक चाही, वीडियो देखबाक चाही, वीडियो देखनाइ अपरिहार्य छै। वीडियो अगर अहाँ हम पहिनहिए अपलोड कयने छियै आ ओ वीडियो यदि अहाँ देखबै तऽ देखलासँ जे छै से अहाँ सबके मतलब एहन नहि छै जे 1000 वीडियोमे सब वीडियो अहाँ सब देखिए लेने छियै। बहुत वीडियो एहन छै जे अहाँ सब नहि देखने हेबै। तैँ सबगोटाके आग्रह जे वीडियो सब देखियौ, स्क्रॉल करियौ, नीचाँ आबियौ, राजकमल जीके एकसँ एक वीडियो सब छै, ओकरा सबके देखियौ। दोसर बात, हम अपना फेसबुक प्रोफाइलवला सबके, हमर जे मित्र सब छथि, फॉलोवर सब छथि, हुनका सबके सबगोटाके हम ई कहऽ चाहै छी जे अहाँ सब हमर 2 गो पेज अछि, प्रोफाइल अछि, तऽ फॉलो करियौ। पेजोपर मे रखै छी, बीच बीचमे प्रोफाइलोपर मे रखै छी। देखियौ, एखन हम वीडियो शूट कऽ रहल छी, बीच बीचमे जे छै से बून्द जे पड़ि जाइ छै तऽ ओहिसँ जे छै से कखनो कखनो अनक्लियर आबि जाइ छै। तऽ ताहि लए कऽ आइ छोटे छिन आइ सन्देशात्मक वीडियो हम अहाँ सबके समक्ष राखऽ चाहै छी। आ मतलब ई कहऽके लेल जे वेदर एखन साथ नहि दै छै। होइ छै कि एखन हम छी रूरल एरियामे, देहातमे छी, गाँवमे छी, तऽ एहिठमा बिजलीके समस्या जखन अबै छै, तऽ बिजलीके समस्या आबै छै तऽ बहुत भयङ्कर समस्या भए जाइ छै। नेटो बन्द भऽ जाइ छै, नेटोके समस्या आबि जाइ छै। आ बिजली नहि रहै छै तऽ मोबाइलो जे छै से चार्जमे जे छै से मोबाइलोके चार्ज केनाइ समस्या आबि जाइ छै, बहुत दिक्कत होइ छै। पावर बैंक रखने छी हम, पावर बैंक लगेने छी पावर बैंकमे, आ तकर बाद हम अहाँ सबसँ रूबरू भेलहुँ हँ। तऽ एकटा प्रतिक्रिया अहाँ सब ई राखू जे अहाँ सबके मैथिलीक स्नेही केहन लगैए, मैथिलीक स्नेहीमे आर की सुनऽ चाहै छी अहाँ सब, मैथिलीक स्नेहीमे की नीक लगैए, की बेजाय लगैए। बीच बीचमे लिप सिंकिंग सेहो सब हम रखै छी, लिप सिंकवला गीत सब सेहो रखै छी। नीक नीक बढ़िआँ गीत हम राखऽ चाहै छी। जे अभी स्मरणीय गीत सब छै ओहो सब रखै छी, तऽ ओहो सब परमे प्रतिक्रिया भेटैए। आ लेकिन परञ्च जे हम व्यू के जतेक एक्सपेक्टेशन हम रखै छियै ततेक नहि अबै छै। एकर की कारण? एकर जवाब जरूर अहाँ सब देब। आइ जे छै से हम ओहि दुआरे ई वीडियो जे छै से अहाँ सबके लेल शूट करैके विचार केलहुँ जे नहि, आइ अपना श्रोतागणके जे छै से असलियत बात पुछियै जे हिनका सबके की समस्या आबै छनि। सबटा टटके वीडियो अहाँ सब देखऽ चाहै छियै। किछु पुरनको वीडियो सब जे वीडियो सब पहिले शूट केने छियै, अहाँ सब नहि देखने छियै, ओहि सब वीडियोके जे छै से देखियौ। हरिमोहन बाबूके सब रचना लगभग ओहिपर मे भेट जायत। तकर बाद राजकमलो चौधरीके रचना भेट जायत। एहि बीचमे बाबा नागार्जुनके बलचनमा उपन्यासके सेहो एपिसोड बनाकऽ रखलहुँ हँ। जीवकान्तके रचना भेट जायत, डॉक्टर शेफालिका वर्माके रचना भेट जायत, उषा किरण, डॉक्टर उषा किरण खाँके रचना भेट जायत। सब रचना हम सब राइटरके रचना जे छै से हम अपना पटलपर राखैके प्रयास करै छी। तऽ बेस श्रोतागण, आइ एतबे। मौसम साथ साथ नहि दऽ रहल यऽ, देख रहल छियै बार बार हमरा कैमरापर मे जे छै से पानिके बून्द पड़ै छै, ओहिसँ जे छै से कखनो कखनो अनक्लियर भऽ जाइ छै। जाइत जाइत जे छै से सिर्फ एके गो बात कहै छी जे हमर श्रोता, अहाँ चाहे गाँवमे रहै छी वा परदेशमे, देशमे रहै छी वा विदेशमे, जतऽ कतहु रहै छी, स्वस्थ रहू, निरोग रहू, अपना आचरणके पवित्र बनेने राखू। माता जनक नन्दिनी जगदम्बा माँ वैदेहीके कृपा सदिखन अहाँ सबपर बरसैत रहए, शुभकामनाके सङ्ग जय मिथिला, जय मैथिली।